विकास करे देत। घर पर लागि गेल ई लक्ष्मणिया जे बकरी के हम सकरी से खरीद के लेली जे 121 होत, आ से देखियौ। हमहूँ कहिए कि अहाँके हाइड्रोसिल के ऑपरेशन भऽ जैतै, एक दूगो खस्सी देतै तऽ उएहके बेच कऽ अहाँके हाइड्रोसिल के ऑपरेशन करा देबै। लोकके देखै छियै बकरी पोसि कऽ कोठा पीट लेलकै, उएह देखौंसी हम अहाँके जिद कयलहुँ जे आनि दिअ हमरो। हमरा बुझाया बकरी के चालि खराब भऽ गेल हन। ई जहिया से ओहि चौक पर बतू के देखलकै तहिया से उधरे मुँहे भऽ गई है। जखने जाइ छै खुटेसेला बाड़ी में आ कि भऽ गई है चौक तरफ। तऽ बतुओ लग तऽ लैए गेलियै तऽ कहाँ अथियो भेलै। तऽ कोनो दोसर बतू से ई नहि तालमेल करतै, बुझलियै? ई वएह बतू के खोजै है। सुनू ने, हमरा बुझाइए कि रातिमे जे गहूँम खा गेलै बोरामे हे खुलि कऽ, से एकरा जन पेट कम छै आर छै। एहन कोनो बात नहि है, कम छै है तऽ पौजे करतै। कि जाने होले कोन धोचिया हमरा बकरी के कह देलकै कि की भेलै नहि भेलै। कि माय एक हाथ के सब बकरी पोसै छै, हमरा ओहि लए कहाँ देह जोड़ै छै। आ हमरा एक रति गो पटरू के देख कऽ एहि टोला पड़ोसा के मौगी आर के आगि अंगोरा पड़ै छै, आ से हमरा एहि बकरी के की कह देलक कि नहि। गे माय, गे माय, देखो तऽ बाबू हमर केहन मुँह मार पसाबै छलियै आ ई घट घट कऽ के सब पी जाइ छलै। तऽ आ से ओहि दिन से मारो नहि पियै है। रे मुनसा कहना गे की जो कहै डॉक्टर छै? के बोला के लागो, नहीं तो कोनो ओझा गुनी के आ देखा हमरा बकरी के नहीं कुछ खाइए नहीं पिए, देखै छी केना कूदल फिरै छै। बकरी की करतै की नहि से नहि जानि। राखू, हम अबै छी बजेने। जाओ डॉक्टर के नहीं ना बोला के। बुझियौ कोनो चीज में राजी नहि हुए दै है ई बकरी, कोनो सफल नहि भेल पोसि कऽ। अबै छियै हम बजेने चुनालाल बाबू के। जाओ जल्दी। कोन धचिया यार कह देलक कि की कहलक, हमरा घर पर नजर गड़ैने रहैया सब मौगी मुनसा सब। एक बेर नहि मुनसा बात सुनैया, कतऽ कऽ दऽ आबै छै बकरी के खुटेस, कतऽ नहि। नहि कुछ खाइ छै नहि पियै छै, खाली छटपट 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 भरि राति करै छै, भरि राति चिचियाइत रहै छै ई। एक बेर नहि सुतऽ दैया हमरा नहीं आने। आउ आउ चुनालाल बाबू। की भेल, की भेल? अरे की कहै छी, कहू। ई बकरी में हम तंग तबाही आबि गेली हन, बुझली? से किया यौ? सरकार इधरे न बैसतियै, बकरी ओहि कात है। नहीं नहीं, ठीक है ठीक है। ठीक है। हाँ हाँ, की भेल कहू? सरकार बात हाँ। ई भेलै कि रात के भरि राति भोकरैत रहै है, बुझलियै? डिरियाइत रहै है। डिरियाइत रहै है। हाँ हाँ। आ डिरियाइत रहै है। दोसर बात, भिनसर के जे खूटे से जाइ छियै खेती में नहि, हाँ, जे चौक तरफ ई भगै है। ई चौक तरफ भागे है? हाँ हाँ। आ ओहो नहि डॉक्टर साहब ने किछु खाइ छै ने पियै छै, खाली छटपट छटपट करैत रहै छै। ई कहू, अहाँके बकरी जे ई मंगलसूत्र पहिरले यऽ से ई कोन बोतो के नाम से? आई रो बा, ई तऽ ई बात पर हम गौरे नहि केलियै। गे मगिया, हे हमरा कथी ले मर छी? तू ई बात के तू किया ने खोरचर केली गे? ई सही में जे है मंगलसूत्र पहिरने है, कोन बतू के नाम के हो ना बताओ ओकर। तो ओकरा पाछू पाछू हम थोड़ी लागल रहै छियै, ओ तीन गो चार गो बातो संगे रहै छै, तब कोन दल के नहि दल के हम की बाप रे। जानिए। आँख या कि आलू के फाक एते बड़ के मंगलसूत्र अहाँके नहि सुझैया दुनू प्राणी के। देखियौ हम कहलियै कोनो दोसर चीज गर्दामी तरदामी होतै, ई तऽ मंगलसूत्र टांगल है गर्दन में, आ एकरा पता नहीं जे कोन बतू के नाम के है। तू ने जानता बकरी ने जे कोन बतू दल के ओकरा नहीं दल। सुनू, बकरी के विशेष क के ध्यान के राखै छी? इहे राखै छथि। हाँ। हाँ। राति दिन हम ई सेवा करै छी सरकार, बुझली? डॉक्टर साहेब। हाँ। अब अहाँ अपना क्लिनिक पर जाउ, ई हमर मरेजी छी। ओ हम मतलब चल जी। एकरा नून तेल पढ़ा के एकरा मत एकर भ्रष्ट क के अपना बस में कैल गेलै, कोनो बतो कैले। अहाँ जाउ। बुझियौ। जाउ। ठीक है, हरा ठीक गेलै है। बीमारी, आ जाउ। हम चल जाओ। जाउ अहाँ। ठीक है, हमार फीस हमरा क्लिनिक पर पहुंचा देब। अच्छा जाओ, काल्हि लऽ लेब। ठीक छै। बीमारी पकड़बे नहीं कैली आ फीस ला तुम तुम आयल छी। आ एलै तऽ हरमाद भऽ गेलै तऽ सुनू दू ना। सए कम से कम बनै है। तऽ ई देखभाल करै छथिन? हाँ हाँ, हम ही। अच्छा ठीक छै। हम ही खूटो से छै बाड़ी बकरी में। के अहाँ अपना घर वाला के एतऽ छोड़ दियौ आ अहाँ एतऽ से जाउ। हमर आ जा, हमर जादू टोना जे छै ओहिमे बड़ा जोर जबरदस्ती। जल्दी जो, जल्दी जो यहाँ से। होय न होय नीको आदमियों पर मतलब अटैक करे लगे छै, एहि लेल अहाँ चलि हाँ, जाउ। बकरी के नहि देखबै कि हमरा घर वाला के थोड़ी देखबै? रे बकरी के देखबै तऽ अहाँके घर वाला एकरा संभालथिन न, हमरा असगर पटक देता। हमर सै ककरा लेके रहत अहाँके लेके आ हमरा लग सै जे छुपाबै छै आ भन भनाइ छै बिदबिदाइ छै हमरा लग नहीं चलऽ वाला छौ भले आदमी जकाँ गुहार आ सै के बजा हाँ उ बता सारा जुआ कोन चौक चौराहा पर बैसल छौ कि केकर मकई चढ़ रहल छौ केकर गहूम डाह रहल छौ हाँ बजा सै के बजा इंतजार कर खोल के 10 बता। मिनट के समय दऽ रहल छियौ आ तू सै के बजा अखन एकरा छोड़ दियौ एतै रह दियौ सुनू ना कहू ना आइए हाँ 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 अहाँ की करै छी हम जे है हाँ गाँव घर में आलू पर मट्टी चढ़ा दै छियै हाँ सुनू ना हमरो कोबी पर माटी चढ़ाबै छी कहू ना तऽ आइए से चलू हम्म? बाप रे अहाँ कते नीक लोग छियै आलू पर मट्टी ओहिके बाद आलुआ रोपै छियै कुसियार रोपै छियै हाँ बुझली हाँ आ बाड़ी झाड़ी में जंगल झाड़ रहल ओकरा छील छाल देली कोदारी से हाँ। हम्म, कहलियै कि हमरा खरहियो काटे के छै चार खट्टा में सब काटि देब आ हमरे यहाँ कहब बुझली हाँ देखिए गे देखियौ आइये अहाँ जे टोटमा कऽ देलियै तऽ पेशाब तऽ केलकै एकर बतो जत जत्ता होतै कनी देर में चलि अतै आ न तऽ ई चलि जेतै ओकरा लग एहन एहन के तऽ बीमारी के इलाज हमरा तें लग। नहि अहाँ लग आ लोक सब जाय अबै है डॉक्टरवा की करतै एगो सुई दै छै 50 गो रुपैआ धर अरे बा लैट्रिन केलकै देखू आइये अहाँ के देखियौ टोटमा करिते देखियौ हम एहन पेशाब ओहन पैखाना दुनू एहन कऽ देलकै। ओहन नटिनिया छियै आब तऽ अहाँके बुझल भेल बाप रे बुझा गेल अहाँके अहाँके तऽ बुझियौ जे तें दुआरे में घर मालिक कहलकै जे ओ बेचारी एक बेर माथा हाथ धो दै है तऽ दनदना लगै है। ए हम तऽ अहाँके अहाँके माथ पर जगर अथी हाथ रख देब तऽ अहूँ जय जय भऽ जायब हाँ। एकटा गीत सुनाबू ने गीत आजकल बदमाश हो गई है इन्हें ओनी के खास हो गई है मेरे मोरद आहा ओ मेरे मोरद महोदय जी लब के उद्घाटन कीजिए मेरे मोरद महोदय जी आगे मौगिया तू आले बकरी के इलाज कर मुंसा के इलाज कर छली तू हां आहा, बकरी के तऽ इलाज कऽ देलियै ओकर टोटमा कऽ देलियै तकरा बाद तोरा मनसा के समझाबै छलियै कि हमरा गेला के बाद समझा टोटमा कर अरे देख ले भाग हमरा बतल ले ना तऽ की गे मुंसा तू कथी लोल में लोल सटा के मौगिया संगे आजकल बदमाश हो गए कर छली रे अरे भाई दे पाइ लाउ पाइ लाउ एगो रुपया दे दो भाग हमरा घर से नहीं देबै तऽ जाइ छियै बोतल के उम्हरे से भगा देबै बातू के भगाबी तऽ खिचार देबू बाप रे नाश कऽ देलही ना तू आँय? लोल में लोल की सटेने रही हो मौगिया संगे तू जे तू समझाबै छलै जे यहाँ के बकरी अहिना बतू संगे केने होतै हाँ तब ने बात सब साफ होतै जे तऽ कतऽ तू ओहि पर मौगिया संगे करै छली ना ना फिर चल रहलै। बताउ ना रह तू गे माय कथी कुल्ला दुर्मत जा घेरलक हमरा कोन बोलैलिए आ इलाज करैत रहू मुनसा आई रे बाप एक नंबर के हर दैया खानदान के है हम्म? ए बकरी के झाड़ फूक देतै तऽ ठीक न भऽ जैतै देखलियै सब्सक्राइबर बाबू कोनो बात हमर घरमे लागू नहि हुए दो ई मौगिया जखने कोनो बात बजै छी तऽ मारि बैठैया दूगो बात कहि दैया।